आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ खेल के विषय में चर्चा करऽ जा रहल छी। ओहोमे एकटा एहन खेल जाहिमे जानके बहुत जोखिम रहै छै, एहि पर चर्चा करब। ओहिसँ पहिने एकटा वीडियो देखाबऽ चाहै छी अपने सबके। ई वीडियो पहिले देखल जाय, ताहिके बाद आइके गेस्ट जोड़े बातचीत करब। ई भाग चाहिए, एकरा गिरबा चाहिए। इंडियन है तीनों। नहीं नहीं इंडियन है वो। ओकरा कहऽ पड़त ना। नहीं नहीं, ओकरा सिंगल होता। ओ हटन ओ। जनकपुरमा इतिहासको ऐतिहासिक गेम बनेको छ। गोपालमा जित्नुभयो यो निकै ओ ओ सबके सेटिंग मिलाएल है। निकै गाह्रो परेको छ। हो, यति बेला रेफ्री डिस्क्वालिफाई भइसकेपछि रेफ्री गइसक्नु भएको छ। नेपालको जितले निकै यो गेम हामीले हाम्रो पर्दा पर्दा पनि गेम जितिसकेको थियो। जितको जित भए तापनि जीत के दादा। तर इन्डियाले निकै दर्शकवृन्द, जेना अपने सब ई वीडियो देखलिए, एहन किस्मके दृश्य प्रायः कऽ कऽ हम अहाँ जखन टेलीविजनमे ओहोमे विदेशी चैनल सब देखला पर अमेरिका या आओर कोनो देश सबमे एहन किस्मके प्रतियोगिता होइत नजरमे अबै छलैए, लेकिन ई कोनो विदेशके दृश्य नहि छै, ई जनकपुर धामके दृश्य छै। मधेश प्रदेशमे संभवतः पहिल बेर जनकपुर धाममे किछु दिन पहिले ई प्रतियोगिताके आयोजना कयल गेल छलै, रेसलिंग प्रतियोगिता। ई एकटा जोखिमपूर्ण प्रतियोगिता सेहो मानल जाइ छै। आन खेल जकाँ ई प्रतियोगिता नहि छै। ई प्रतियोगितामे जानके खतरा सेहो रहै छै, कियाकि एहिमे पीट पाट कुछ ज्यादा देखल जाइ छै। ई प्रतियोगितामे किछु अलग किसिमके प्रतियोगिता छै, ताहि दुआरे जोखिम सेहो रहै छै। एहि प्रतियोगितामे कुल 16 गोटे खेलाड़ी सब सहभागी भेल छलैए, ताहिमे एक गोटे मात्र मधेसी सेहो सहभागी छलै, एक गोटे मात्र। ओ मधेसी युवा अखन आइ अतिथिके रूपमे आयल छथि, ओ छै जीत नारायण पासवान। हुनका बेल्ट सेहो प्रदान कयल गेलै, कियाकि ओ भारतके एक गोटे खेलाड़ीके परास्त करऽ सफल भेलै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। जी जी, कार्यक्रम स्वागत छै। जी नमस्कार। जेनाकि खेलके स्वरूप जे देखल जाइ छै तऽ देखैत भले रोमांचित होइ छै, हो हल्ला होइ छै दर्शकके, लेकिन जे सब करै छै तऽ कतौ ने कतौ डर एकटा देखऽवलाके सेहो कतौ ने डर, एकटा रोमांचक दृश्य रहै छै, लेकिन कतौ ने कतौ डर सेहो रहै छै। बाप रे, केना खेलैत होतै, मारै है सीधे, कुर्सी उठा कऽ मारऽ लगै है या देह पर सीधे कूदि जाइ छै, तेहन किसिमके दृश्य सब देखल जाइ छै। आ कुछो भी भऽ सकै छै, नहि? कुछो एकटा होइ डर छै। तऽ रहै छै। जी जी जी। तऽ ई तऽ भेलै देखऽवला जे दर्शक रहै छै हुनकामे रोमांच आ डर दुनू रहै छै। अहाँ सब जे खेलै छी, जे खेलाड़ी छै, तऽ अहाँ सबके डर नहि लगैया? जे डर तऽ कुछ नहि लगै। डर अहाँ करबै दिलमे तऽ अहाँ रेसलर बनिए नहि सकै छी। सबसँ पहिले बात है, सबसँ पहिले अहाँ दिल आ दिमागसँ डर निकालि दियौ, तब जाकऽ अहाँ रेसलर बनि सकै छी। नहि तऽ अहाँ बसके बात नहि है। सीधे बात। तऽ डर हटेनाइ तऽ मुश्किल छै ने? आ उहे बात है ने, आदमीके जब डर निकालबै दिलसँ तबे तऽ आगे निकल आगे बढ़बै अहाँ। डर नहि, डर करबै तऽ अहाँ कुछ नहि करि सकै छी, जिन्दगीसँ हारि गेली अहाँ। सबसे अहाँ नहि, कठिन डर होइए। के डर के स्वरूपो अलग अलग किसिम के होइ छै जी ने? जी, होइ। नहि होइ छै? मानि लू केकरो कोनो काम देलकै करला, हम कर सकबै नहि कर सकबै, एकटा डर होइ छै। नहि, डर होइ। या परीक्षा कोइ देलक तऽ आइ ई परीक्षा देबै तऽ हम पास होबै कि नहि होबै, एकटा डर रहै छै। तऽ ओ डर अलग किसिमके होइ छै, ओहिमे जानके जोखिम नहि रहै छै। हम ई जानके जोखिमवला डर कहै छी। कैला तऽ एहि खेलमे हम बहुते खेलाड़ीके देखलियै, खेलैत कालमे केकरो हड्डिए टूटि गेल, केकरो कुछो भऽ गेलै। एहन बहुत खेलाड़ी से घर बैठल है, हड्डी टूटि कऽ चाहे कुछ भी कऽ कऽ ओकरा बैठल है। यहीमे अहाँ सबसँ प्रथम बात है डर निकालि दियौ, तब अहाँ अच्छा जाकर रेसलर बनि सकै छी। एहिमे से बुझलियै, जब भी अहाँ डर करबै तऽ अहाँ बहुते कुछ भी नहि होइ सकै खेलमे। अहाँ सबसँ प्रथम बात है एहि खेलमे खेलऽके लागि हार्टके बहुत जरूरी है। अहाँ छोटो छी ताहि सकी केहनो जरे भिड़ जाउ, अहाँके दिलमे जुनून है ने, अहाँ जुनूनसँ कुछ भी करि सकै छी आदमीके। एकटा भेलै मनसँ डर निकालनाइ। मनसँ डर। लेकिन मनसँ डर मात्र निकालऽसँ तऽ नहि हेतै। जी जी। शरीर साथ दिअ पड़लै ने, साथ शरीरो दिअ साथ पड़लै दिअ ने। पड़लै ने। अहाँ जब भी रेसलर बनबी तऽ अहाँके डर शरीर सब बनबऽ पड़ी। बुझलियै, बहुत एक रेसलर बनऽके लागि, अच्छा रेसलर बनऽके लागि बहुत मेहनत करऽ पड़ी है आ बहुत खर्चो करऽ पड़ी अपना ऊपर। अच्छा, ई जे प्रतियोगिता भेल रहै जनकपुरमे किछु दिन पहिले सम्पन्न भेलै प्रतियोगिता, मधेशमे सम्भवतः पहिल बेर ई प्रतियोगिता भेलै ने? जी जी, मधेशमे पहिली बेर भेल। ओना प्राय विदेशमे देखैत रहली जे विदेशके जेना अमेरिका ई सबमे WE होइ छै, जी, जी। ई सब होइत रहै छै प्रतियोगिता, लेकिन नेपालमे या काठमाण्डूमे तऽ ओना होइत रहै छै, काठमाण्डूमे सेहो होइत रहै होइ छै। छै काठमाण्डू। मधेशमे पहिल बेर देखल मधेशमे गेलै। पहिली बेर। आ ओहोमे 16 गोटे प्रतियोगिता रहै सहभागी भेल एहिमे, ताहिमे एक गोटे मात्र मधेसी अहाँ छली। जी जी। ओहोमे मधेश- जितलियै? जी जी। किनका हरौलियै अहाँ? हम अहाँके यूपी के खिलाड़ी छलै सुधीर। सुधीर। हाँ। जी। यूपी के छलै, दिल्लीए लगा के छलै, मुजफ्फरनगर के छलै। तऽ हुनका परास्त केलियै? जी जी। अच्छा, तऽ भारतके खिलाड़ी जोड़े प्रतिस्पर्धा करैत कला केहन किसिमके अहाँके ओतऽ जे स्टेज पर जखन चढ़लियै, या ओकरा रिंग कहै छै, की कहै छै? जी, रिंग। रिंग कहै छै ने, तऽ रिंग पर चढ़लाके बाद केहन किसिमके एकटा होइ छै ने? अब ओना तऽ कहलियै अहाँ डर तऽ हटाइए लै छी, डरके बाते नहि रहलै, लेकिन भारतके खिलाड़ी जोड़े नेपाली ओहिमे मधेसी प्रतियोगिता कऽ रहल छै तऽ केहन लगल तखन? हमरा तऽ बहुत खुशी लागल। जब भी रिंगमे एलियै तऽ अपन चाहवला, अपन सपोर्ट करऽवला बहुत व्यक्ति रहै, बुझलियै, ओहो सबके प्यार होइए, ओकरो सबके एगो आशीर्वाद होइए। ओकरो सबके आशीर्वादसँ माँ जानकीके भूमि पर भेलै, माँ जानकीके आशीर्वादसँ ई बेल्ट हम जीतलियै, बुझलियै। अच्छा, शुरुआतके बात कयल जाय, केना कऽ एहिमे लागलियै? एहिमे प्रायः जेना पहलवानी लोक सब करै छै ने, जी। आ पहलवानी करै छै या आओर कोनो प्रतियोगिता सबमे सहभागिता जनाबै छै, ओना तऽ मधेसी सबके बात करी तऽ पहलवानीमे नीक कऽ रहल छै, देखल गेलैए। ई रेसलिंग जे विदेशी खेल छै किसिमसँ कही तऽ ने, विदेशमे होइ छलै, उहे नेपालमे सेहो हुअ लगलै से मानल जेतै ने? जी। तऽ एहिमे केना कऽ अहाँ आकर्षित भेलियै, कहियासँ एहिमे लगलियै अहाँ? एहिमे हमहूँ WWE बहुत दिनसँ देखै छली ने, तऽ हमरो अनुभव होइ, हमरो एते विश्वास होइ से ई करि सकी तऽ हम कैला नहि करि सकै छी, हमहूँ करि सकै छी ने। तऽ हमहूँ एक लेखा कहबै तऽ बहुत एहिमे जाइके लागि बहुत प्रयास केली, नहि भेलै, हमहूँ रही हिम्मत हारिए देने, बुझलियै। तब दिल्लीमे गेली कमाइके लागि, हम एक दलित परिवारसँ छी हम, बुझलियै। तकर बाद ने दिल्ली कमाइ गेली आ ओहि लए देखियै FFW मे ट्रेनिंग चलै, सब चीज होइ, तऽ हम कही ओ सब करी, हमसब कैला नहि करि सकै छी, हमरा की कमी है। फिर अंजाद कही हमरा बहुते नहि होते, हमरा पास पैसा नहि, हम नहि करि सकै छी। फिर बादमे एक मन होइ, अन्दरसँ दिल कहै, देखी ओकरा सुनके तऽ हमरा लगे से हम करि सकै छी हम। तब दिल्लीमे हम कामो करी आ ई सिखबो करी हम FFW मे। कहिया गेलियै अहाँ दिल्ली, मतलब कहिया सिखला शुरू केलियै? ई करीबन राखू ने 2 सालके लगभग भऽ गेल। तहिएसँ लॉकडाउन बेरसँ हम ओहिमे। मतलब अहाँके एहिमे लगला 2 साल भेलैए? जी। 2 साल भेलैए। हाँ, 2 सालसँ। तऽ एकटा होइ छै ने हमरा ई करऽके है, एकटा एम होइ छै ने सबके, तऽ अहाँके खास एम की की छलैए? या एम इएह छै शुरुएसँ अहाँ एहन बनौने रहियै तऽ सेहो नहि, जेना अपने कहलियै कि 2 साल भेलैए, तऽ की छलै अहाँके एम, की करऽके छै या की उद्देश्यसँ गेल रही दिल्ली? दिल्ली गेल रही, अंकल सब रही दिल्लीमे, ओकरे सबके भेँट भाँट करऽ गेलियै आ ओहि लए कहली काम मिलतै तऽ कामो कऽ लेबै, एही उद्देश्यसँ गेलै। हम रेसलर बनऽके उद्देश्यसँ ओहन नहि रहै उद्देश्य? नहि रहै उद्देश्य। हँ, लेकिन WWE ई सब देखै छलियै देखै अहाँ? छलियै। देखै छलियै, इंटरेस्ट रहै पहिले? हँ, इंटरेस्ट रहै। अच्छा, तऽ ई मतलब ई करल के लेल जायके लेल कतऽ गेलियै? दिल्लीके कोन ठाममे अहाँ दिल्ली सिखलियै? के मुंडका में गेल रही। ओतऽ सीख ट्रेनिंग दै छै? हाँ, वो ट्रेनिंग दे है, FFW में दे है। एहन बहुत से कंपनी है बहुत जगह, मगर हमरा नज़दीक में उहे पड़ी। अच्छा, ट्रेनिंगमे की सब होइ छै, केना होइ छै ओ? ट्रेनिंग में अहाँके ट्रेनिंग जते एहिमे हो रहल है तेहने सेम ट्रेनिंगो में हो रहल है। एक बेर ट्रेनिंग पहिले जाओ, पिटाइ खेनाइ शुरू करू। हाँ, ट्रेनिंग में पीटू आ पिटाइ खेनाइ शुरू करू। ट्रेनिंग कते में सकै गेल- छी? हाँ जी, ट्रेनिंग में गेल रही तऽ हमरा रहे घुटना में चोट लागि गेल। कम से कम एक महीना तक हम नेंगराइते रहि गेल रही। तैयो एक मन होइ छोड़ि दै छै, एक मन कही नहि, घुसल छी तऽ हम पूरा कऽ कऽ देखबै। तैयो नहि हम छोड़ली। हम एक महीना तक पूरा इंजरी भेलै, एक्सरे उक्सरे सब हम पढ़ि के करबेलियै। तैयो मगर हम पास भऽ गेलियै ऊपरवाला के दुआ से। पास भेलै मतलब ओ ट्रेनिंगमे हाँ, पास हुअ ट्रेनिंग। पड़े? जी, अहाँके मार्कशीट दै ओ ट्रेनिंग से के केहन खेल रहल है, नहि खेल रहल है। आ हमरा पास तऽ एते रहै, हमरा पास कुछ नहि रहै, एगो मात्र जोश हमरा पास छलै से हमरा पास पैसा नहि, हम ज़्यादा जल्दी से जल्दी ही हम पूरा कऽ लेब तऽ हमरा बहुत अच्छा लागल। कते दिनके ट्रेनिंग होइ छै? ट्रेनिंग अहाँके एहन है, ट्रेनिंगो करू, मैचो करू। अहाँ ट्रेनिंगो करबै, मैचो करबै, तब ने अहाँके बॉडी केना के खेलै छै से सिखाबै छै? जी जी। आ तकर बाद प्रतियोगिता सबसे बीच बीच करौलक? हाँ। अच्छा, ई तऽ भेलै एकटा ट्रेनिंग के पार्ट भेलै। दोसर भेल तऽ आब एकटा अपने कहली कि डर एकटा हटाबऽ पड़लै। दोसर भेल बॉडी ओहि अनुसार बनाबऽ पड़लै। बॉडी बना। अहाँके जे अखन बॉडी है तऽ ओ ई 2 साल के देन छै ई या पहिलेसँ अहाँके ओहन किसिमके फिजिकल फिटनेस छल अहाँके? जी, से- अभी हम पहिले से ही हमे छै। बॉडी है ही है, हल्का के डिफरेंट है मात्र। हाँ, अच्छा, तऽ ओहिमे की होइ छै, ट्रेनिंगमे की सब कहै छै, मतलब ई बॉडी बनाबऽ के लेल केहन किसिमके? सबसे पहले अहाँके रेसलर बनऽ के लागी बॉडी लुक के बहुत जरूरी है। अहाँके पास बॉडी है, लुक है, तब तक कोई भी व्यक्ति दे दी तो एगो ही रेसलर जा रहल है। अहाँके पास बॉडी रहती तऽ कोई कहि सकै छै एगो हाँ रेसलर लागि रहल है सकल से, देह दशा से। नहि तऽ बॉडी वाला एकटा गेम होइ छै पहलवानी जकरा कहै छै। तऽ कुश्ती जे कहै छै तऽ ओहूमे लागल जा सकै छै ने? अहीं इहे केला चूज केलियै अहाँ? ओहिमे तऽ अहाँ रिक्सो नहि है, रिक्स नहि ने छै? ओहिमे नहि। देखियौ, जी, जानके रिक्स नहि छै ओहिमे। ओहिमे जान के रिक्स ले, एहिमे एहन है नहि, अहाँ जाले रिक्स नहि करबै ताले अच्छा व्यक्ति बनिए नहि सकै छी अहाँ कोई भी। एहि खेलमे हमरा बहुत इंटरेस्ट लगे, मारिपीट होइ, ई सुन होइ, एहि चीजमे बहुत इंटरेस्ट लगे। अहियो मैच भेलै तऽ कुर्सी लऽ कऽ मारल के वएह तऽ अहाँके तऽ कुर्सी लग मारने रहै। अभी तक एहि लए दुखाइते है। मैचो भेला 15-20 दिन भऽ गेल, मगर फिर भी एहि लऽ के दर्द अभी तक होइत। अच्छा, ई जे प्रतियोगिता होइत रहै छै तऽ की छै, एकर कोनो नियम कानून छै कि नहि? जेना जे देखैत रहै छी हमसब तऽ बुझाइत रहै छै कोनो नियमे नहि है, कोइ आबि कऽ ककरो पीट देलक, कोइ आबि कऽ ककरो कुर्सी लग मारि देलक या कुछो लग जे सामान भेटल ओहि लग मारि देलक। तऽ कोनो नियम तऽ होबऽके चाही ने कोनो प्रतियोगिता होइ छै तऽ? नियम एहिमे कहबै तऽ नियम नहि है। वही खेलमे सबसे पहिले जब ब्लड मैच होइ तऽ एग्रीमेंट पहिले साइन करवा लै है। एग्रीमेंट खिलाड़ी के पहिले साइन करेती ब्लड मैच में, तब जाके ई खेल में अहाँ खेल मतलब सकै। पहिले अहाँके साइन करा दे कि अगर किछो प्रतियोगिता के अवधि में अगर किछो भऽ गेलै, कोनो किसिमके जोखिम भऽ गेलै, हाँ, तऽ तऽ ओकर अपना हाथ जिम्मेवारी आयोजक नहि रहतै या केओ नहि रहतै। हाँ जी। अपने छी ओकर दोषी। नहि से साइन पहिले करा लै, ताहिके बाद भिड़ू। जी, तब भी। तब रिंग पर उतरू। तऽ नियम के बात करू, मने नियम जेना जाहि अनुसार हमसब देखै छी तऽ बुझाइ जेना नियम कोनो नहि है। कोई नियम की नियम सब नहि। छै वास्तव में? नियम की सब छै? ई खेले है वही किसिम के, अहाँके सब खेल मिला के ई खेल बनल है, एहिमे कोई नियम नहीं। मतलब अहाँ नियमे पीट नहि सकै, जी। कोनो नियम नहि छै। कहियो काल देखैत रहै छी कि रेफरियो पीटऽ लगै छै। जी जी, पीटऽ लगे ने। या रेफरियो के पीटऽ लगै जब छै। घुसा रहे रिंग में तऽ रेफरियो के पीटऽ लगे। आ शुरूसँ कहू हमरा की नियम की छै? तैयो कहलियै अहाँ कोनो नियम नहि छै, किछु तऽ हेतै, किछु तऽ नियम हेतै। किछु तऽ नहि एहिमे है, जेना अहाँ मतलब अहाँ रिंग में प्रवेश केलियै, ठीक है, एकटा मान लो भारत के खिलाड़ी छै, एकटा नेपाली खिलाड़ी अहाँ भेलियै। ओना नेपाली खिलाड़ी एहि जनकपुरमे भेल रहै तऽ कए गोटे रहै सहभागी टोटल? टोटल 16 गो खिलाड़ी रहे। 16 गोटेमे आओर सब गैर मधेसी रहै, एक गोटे मधेसी अहाँ रहै? जी। एक गोटे महिला सेहो रहै ने? हाँ, महिला। आ आओर इंडियन रहै, 10-11 गोटे इंडियन रहै, 5-6 गोटे नेपाली रहै, एक गोटे मात्र मधेसी। तऽ रिंगमे जे गेलियै, जेना जाइ छै नियम जेना अहाँ कहलियै किछु नहि है, तैयो हम अहाँसँ बुझै छै कि नियम किछु तऽ किछु हेतै, किछु तऽ हुअके चाही ओ नियम। तऽ अहाँ रिंगमे गेलियै तऽ एक गोटेसँ एक गोटे भिड़तै ने? जी, एक गोटे। जेना देखल जाइ छै कहियो काल 2-3 गोटे चलि आयल, एहनो देखल जाइ छै। आब एना होइ नहि, आब अहाँके पार्टनर हब, अहाँ पार्टनर के हरा देलकै तऽ अहाँके आकर्षक भऽ कऽ अहाँ मारऽ लगै छै गुस्सामे। तेना होइए, जेना हमरे अहाँ देखलियै हम। मतलब अहाँ नेपाली छी? जी। अहाँ भारत जोड़े लड़ि रहल छी? जी। अहाँ रिंगमे उतरलियै? जी। अगर अहाँके कोइ परास्त कऽ रहल छै, अहाँके हरा देलक, तऽ अहाँके सहयोगी जे नेपाली आओर साथी सेहो आबि सकैए? आबि सकैए, सहयोगमे, हेल्पमे आबि तऽ ई कोन प्रतियोगिता भेलै? से बुझ। तऽ ई उएह हम ई कोन प्रतियोगिता भेलै? तऽ प्रतियोगिता तऽ वन टू वन होअके चाही ने? हँ। या जे ओकर रूल छै ताहि अनुसार होअके चाही ने। मतलब एहिमे कोनो रूल नहि छै? कोइ नहि। जेना गैंग स्टार, जेना फिल्म स्टाइल, जेना मारिपीट चलल, ओहि हिसाबसँ जे हारि गेली भऽ गेलै। अहाँ ओकरा समयसँ पहिले बचा लेली तऽ ओ बचि गेलै। नहि समयसँ पहिले बचेली तऽ ओ हारि गेलै। तऽ ई कोन खेल भेलै? मतलब कोइ आबिके मारि सकैए? जेना आबिके मानि लियौ अहाँ, अच्छा, एकटा अहाँ पहिले तऽ अहाँके भारतके खेलाड़ी हावी भऽ गेल छल ने अहाँ पर? जी। पहिले अहाँके अथी कऽ देने रहै, परास्त एक किसिमके कऽ देने रहै। आ ताहिके बाद फेर अहाँ उठलियै बादमे? पब्लिक के जोश रहे ने। पूरा अपने पब्लिक सब रहे, चाह वाला, सपोर्ट करऽ वाला रहे। ओकरा सबके रिंग में जाइते के मात्र ने ई अंदाज नहीं रहे से हम मरि जायब कि की जायब मज हम। ओकर लक्ष्य एक ही गो रहे, जीतनाइ। अच्छा, ई अहाँ जे भारतके खेलाड़ी जोड़े जखन लड़ै छलियै तऽ अहाँके पहिले मारलक, कुर्सियो लऽ कऽ मारलक नहि? जी। ताहिके बाद देह पर कूदै कऽ मारलक। ताहिके बाद अहाँ पूरे मतलब बेहोश भऽ गेलियै। कथी खास भेल की रहै तखन अहाँके? मतलब बेहोशी हालत, पूरा सुतल छियै कनी देर तक? पूरा नहि। बेहोशी हाल एहन होइ ने, जब शरीर में थकान होता अहाँके तऽ पूरा ऑलरेडी बेहोश होबे करबै। आ जब पब्लिक के खास जोश बेहोश नहि भेल रहै, थकान रहै एकटा। जी। पूरा थकान, जेना बॉडी काम नहीं करे, एक दर्द है, हर चीज है रिंग में अहाँके, तेना तऽ लगबे करत। ओहने होइए, बहुत से दर्द रहे। आब ई दर्द अहाँके 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा के बाद में एहन अबैत रहे तऽ बुझाइत रहे खाड़ होइके हिम्मत नहीं करी। ओ तऽ खेल के बाद के बात है। जी। खेलैत कला के बात करी। ओहि खेलैत लए कला तऽ पब्लिक के जोश रही। अहाँके मारलक, जी। मानि लियौ कुर्सी लऽ कऽ मारलक, ताहिके बाद देह पर कूदलक, कूदल नहि एक बेर नहि, ताहिके बाद फेर रिंग के साइड में जाकऽ फेर ओतऽ सब जंप मारलक। तऽ तेहन दृश्य सब देखल जाइ छै। अहाँ सुतल छै, ताहिके बाद फेर अहाँ उठलियै आ तब फेर ओकरा परास्त केलियै? जी। तऽ दर्द होइत रहै कि नहि? मतलब देह मारे है कोइ तऽ दर्द तऽ होइ ने आदमी आब के? देह आदमी के ओहन बनबऽ पड़े है ओते। अहाँके पहिले ऑलरेडी देह नहि बनेबै तऽ अहाँ सही नहि सकबै। सबसे पहिले 16-16 मिनट अहाँ गेम के लऽ जेबै, बहुत बड़ा चीज भेलै 16 मिनट के मैच एहि खेल। अच्छा, एकर टाइमिंग रहे है? टाइमिंग कोनो नहि रहे। बस टाइमो नहि रहै छै, देर तक सीख सकू, जते देर तक अहाँ एकटा तऽ अहाँ कहली कोनो नियमे नहि होइ छै। जते अहाँके बॉडी में सहाजी हवे, जते देर अहाँ रहि सकै छी। नहि सहाजी है तऽ अहाँ 10 सेकेंड में जा सकै छी। अहाँ कहली कोनो नियम नहि है, नहि एकर टाइम तोकल रहै छै। जी। तऽ रेफरी के ला चाही? रेफरी तऽ देखल जाइ छै ओहि जे। रेफरी तऽ जाइ है जीतऽ के लागी। कहीं गलत केलकै और गलत करते तऽ ओकरा रोकऽ के लागी रेफरी रहे। अहाँ जेना कहली कि ओहिमे कोनो टाइमे नहि होइ, कोनो नियमे कानून नहि छै, कतबो गलत कऽ सकै छै, केनाहितो पीट सकै छै, केनाहितो मारि सकै छै। एक आदमी के चारि चारि आदमी आबि के मारऽ मारैत लागी। रहे, हँ। तऽ ओने रेफरी रेफरी ओकरा तऽ बचबैत रहे, मगर ओकरो बात नहीं मानैत रहे। कोइ काल रेफरियो के पीट दे है। गुस्सा रहे ने सब एहि खेल में, तेना होइ। बहुत कहबै तऽ बहुत अजीब तरह के ई खेल है। देखऽ वाला के तऽ कंफ्यूज भऽ जाइत रहे, खेल में की करे या की भऽ रहल कथी है? होइ। अच्छा, अहाँ जखन अहाँके मारलक, जी। नहि, आज अहाँ जे सुति रहलियै तऽ ताहिके बाद अहाँ अपने उठलियै ने बादमे? जी। अपने उठलियै, ताहिके बाद ओकरा परास्त पब्लिक केलियै। सब बहुत जोश दिया। जोश एकटा देलक। अपने गृह मैदान भरल तऽ जोश तऽ होबे। स्वाभाविक है। ओहि जब हुटिंग होइ छलै तऽ ताहि जोश पर अहाँ उठलियै, अपन दर्द के बिसरि गेलियै ने? जी, दर्द के कथी। एकटा एकटा बात जेना हम कहली कि जेना आओर जेना एक गोटे लड़ि रहल छै तऽ दोसर सहयोगी सब, अपन साथी जे अबै से आबि कऽ हेल्प केलक, तऽ अहाँके हेल्प केलक कहाँ केओ आयल ओहि? हमरा कोई नहीं रहे, कोई अयबे नहीं केले हेल्प ओकरा, जेना हमरा जे साथ। नेपाल के टीम रहे ने, पाँच छओ गोटे आओर रहे ने? ओ सब नहीं अयले, आयल रहे फिर चलि गेलै। ए, ओ सब हेल्प करऽ नहि एलै? नहीं अयलै। रिंग भीतर एलै, ताहिके बाद साइड साइड भऽ गेलै? चलि गेली। कैला? आब ओकर इच्छा रहे, की रहे नहीं रहे ओकरा मन में। मतलब ओकरो लगै छै मारि खायब या नहि खायब से बात? जी। नहि, आओर ओनी से नेपाली से बेसी तऽ फेर भारते से सेहो आबि सकै है। जी, आ ओकर जाले तक इंडियन खिलाड़ी खेलल कि ताले तक ओकरा सपोर्ट में सब छीते रहे। नहीं, हमरा में तऽ कोई सपोर्टे नहीं केलकै, हमरा चलि गेली। अहाँ असगरे पड़ि गेलै? हम असगरे पड़ि गेली। आ तो असगरे कथी पड़े, अपन पब्लिक के सपोर्ट रहे, प्यार रहे। मेन बड़का, सबसे बड़का चीज तऽ उहे भऽ गेलै अहाँके। अच्छा, ई एहन किसिमके प्रतियोगिता जेना जनकपुरमे भेलै, अहाँ सहभागिता जनौलियै, तऽ एहन किसिमके आओर कतऽ कतऽ सहभागिता जनेने रही? भारतमे सहभागिता जनेने रही अहाँ? एगो रहे मैच 18 अप्रैल के रहे दिल्लीए में पिछले 2021 में, तो वो अहाँके लॉकडाउन के वजह से कैंसिल भऽ गेल। जी। तब तेकर बाद एहि लए भेल यऽ, देखियौ फर्स्टे मैच। मतलब पहला बेर अहाँ मतलब एहन किसिमके प्रतियोगिता में पहला बेर सहभागी भेलियै? जी जी। पर ट्रेनिंग अहाँ भारत में लेलियै, लेलियै, लेकिन पहला बेर सहभागी भेलियै, तेना बुझल जाय? देखियौ माँ जानकी के जगह पर मतलब भेलै। पहले बेर में अहाँ हाँ। भारत के हराब, भारत के खिलाड़ी के हराब सफल भऽ गेल? जी जी। अच्छा, आबके योजना की छै? मतलब ई खेल जेना अहाँ कहली कोनो नियम कानून नहि छै, ई खेलमे के भविष्य की छै वास्तवमे? देखियौ, एकरा अपना देह के रिस्क तऽ छिते छै, अपन जान के रिस्क छिते छै। अहू खेल देखियौ अइलसँ हमरा घरोके परिवार के आदमी सब आयल रहे, गेली तऽ ओ सब 2 दिन खाना तक नहि बनेलकै घरमे, टेंशन सब ओ सब। आ हमरा अहाँके खाना नहि देलक खाय ला? अपना ओ सब घरमे ए, नहि अपना? बनेलकै देख हाँ। कऽ। टेंशन सँ? टेंशन सँ। डर भऽ गेलै कि डर हमर भऽ गेलै घरके आदमी के। आब तऽ हमरा कहै ई खेल छोड़ि दै, हम कहली नहि, ई खेल तऽ हम आब छोड़िए नहि सकू जिंदगी। अच्छा, अहाँके परिवारके पहिले थाह रहै कि नहि कि अहाँ एहन किसिमके खेल खेल रहल छी? कहलकै अहाँके ई खेल खेलऽसँ पहिले सब आदमी रोकलकै, मगर हम केकरो बात नहि केलियै। जते हमर आ संगी- जनकपुर भेलै तऽ प्रत्यक्ष आबि कऽ देखलक। जते हमर संगी साथी, जते हमर कर कुटुम्ब गेस्ट जते रही, सब मना केलकै खेल के, मगर हम केकरो बात नहि सुनली हम एहि खेल के आगे हम। परिवारके रिएक्शन की रहलै? घर परिवारके रिएक्शन, जेना अहाँ कहली कि 2 दिन तक खाने नहि खेलके हुनका सब टेंशन भऽ गेलै कि हाँ। ई से अहाँ अभी कोन तक खेलमे लागि गेलियै? अभी तक कही खेल छोड़ि दियौ, हम कहली नहि नहि, कुछ हम छोड़बो नहि। हम जब ओहिमे घुसि गेलियौ तऽ हम एहीमे रहबो, हम ई खेले नहि हम छोड़ि सकू हम। तब कही तोहर इच्छा, आब जे करऽ से कर। अहाँके एकटा जुनून है कि हम ये हाँ। खेलमे रहते लागल। जी। आ ओहि जे जेना कहली खेलके कोनो नियम नहि, ई तऽ केकरो कतौ मारि सकै, ई तऽ जी गलत होय बात है। अहाँ अहूँ देखित होबी। आ मानि लो खेलमे कुर्सी तऽ लऽ कऽ मारे भऽ सकै, कोनो हाँ। दोसरो सँ चीज लगाबऽ मारि देतै, अहाँके कोनो क्षति भऽ सकै छै। कुर्सी लऽ के मारे है अहाँके, ट्यूबलाइट मारे, जे चीज लऽ के अहाँके जतऽ जे धक्का चीज दऽ भेटल के से चीज मारे। लऽ कऽ मारि सकै। जी। तऽ ई गलत नहि भेलै? गलत तऽ ई खेल के लागी तऽ गलत तऽ नहिए कहि सकै छी, जबकि जब अहाँ अपना ऊपर रिस्क लेबै तभिए जाकऽ अच्छा आदमी बनि सकबै, आ जब अहाँ अपना ऊपर रिस्क नहि, अच्छा आदमी बनऽ के लेल तऽ बहुत सारा फील्ड सब छै ने। बहुत सारा अहाँ फील्ड। जे चूज केलियै जी। तो तऽ जान के जोखिम छै ने ई खेल में। जान के जोखिम, फिर भी हम एहि खेल के लागे अपना जानो के हम साइड कऽ देलियै। मतलब जान जान चलि गेलै। जान के माया नहि छै अहाँके? नहि। जान के माया नहि छै? नहि है माया। मतलब अपन जीवन पर मतलब जीत हासिल कऽ लेने छी अहाँ? हाँ। अपन बॉडी पर, अपन शरीर पर जीत हासिल कऽ लेने छी? जी। आब की करबै? मतलब एही खेल में लागल रहबै? एही खेल में रहबै, एही खेल में लगबै, अपना मधेश के नेपाल के नाम रोशन करबै, एही में रहबै लागल। एकर प्रतियोगिता सब केना होइ छै? जेना आइ जतऽ भेलै जनकपुर धाममे कयल गेलै ने, तऽ नेपालमे कतऽ कतऽ होइ छै, केना होइ छै? एकर प्रतियोगिता सब नियमित होइत रहै छै या की छै? जी, होइत रहै है। जेना देखियौ अपन नेपाल के भऽ गेलै, यू डब्ल्यू ई भऽ गेलै। यू यू डब्ल्यू ई? हाँ, यू डब्ल्यू ई भऽ ई भेलै गेलै। नेपाल के। नेपाल के भऽ गेलै। जेना अमेरिकामे छै डब्ल्यू डब्ल्यू ई। जी। अच्छा। अपन अथी इंडिया में भऽ गेलै, आर डब्ल्यू ई भऽ गेलै। आर डब्ल्यू ई। तऽ एकरा सबके कंपनी कंपनी सबके एकरा सबके कतहु शो करऽ के रहलै तऽ बात चलेलै से हम फलना जगह पर शो करबै, एकर कोई आयोजक है ताहि अनुसार से। मतलब ई प्रतियोगिता से बेसी मनोरंजन कराबै छै से एकरा जी। एना बुझल जाय? हाँ। खिलाड़ी सब अपना पब्लिक- जोखिम में रहै छै, हाँ। लेकिन दर्शक के मनोरंजन कराबै छै। जी। ताहि हिसाब से ई प्रतियोगिता आयोजना होइ छै। मतलब आन खेल जकाँ नहि होइ छै। नहि। जेना होइ छै राष्ट्रीय खेल सब भेल या हाँ। ओलम्पिक भेल, हाँ। तऽ तेहन किसिम के ई नहि छै। अहू में खेल में जत जाहि देश के खिलाड़ी के अहाँ मंगेबै ततऽ ततऽ के खिलाड़ी खेलऽ लायक आबि सकैए। जेना भारत के खली जे है तऽ हाँ। ओ डब्ल्यू डब्ल्यू ई तक पहुँचल छलै ने, ओहोमे जी रहै डब्ल्यू सहभागी। डब्ल्यू तक पहुँचल, ओकरा सपोर्ट केलकै, पब्लिक प्यार देलकै, तब जाके ओहिमे पहुँचलै। खलियो पहिले बहुत गरीब परिवार से छलै, ओकरा सपोर्ट केलकै तब तऽ जाके आगे पहुँचलै। तऽ ई प्रतियोगिता एकटा भेलै तऽ ई रिस्की खेल तऽ छै। जी, रिक्सी छै। खेल है। सबसे पहिले आब तऽ जब हम रिस्क जीवने ओहिमे लगा कऽ से लगा देने छियै, ओहिमे अपन बॉडी पर विजय हासिल कऽ लेने छी, अहाँ एहि खेलमे लगबै तऽ आब रहलै आर्थिक बात करी। जी। अर्थ तऽ चाही। जी, चाही, अर्थ तऽ जरूरी जाहि छै। शरीरके दाव लगा रहल छियै जी। ओ शरीर आर्जन की कऽ रहल छै ओहो तऽ देखऽ पड़लै। जेना एहि जनकपुर प्रतियोगिता भेलै तऽ केना है आर्थिक जेना प्राइज भेटल होय ओहन कुछो? प्राइज अभी तक तऽ नहि भेटल, ई बेल्ट हमरा बेल्ट भेटल से। भेटलै, ओ बड़का सम्मान भेलै एकटा, ठीक छै। बहुत बड़ा सम्मान, पैसो से आउट आउट हम जेना अगर और सहभागिता जनाबै छी तऽ ओकर अहाँ सबके की होइ छै? पैसा तोकल रहै छै कि एते पैसा हम लेबै तऽ खेलऽ जेबै, तेना होइ छै? या जीतै छै तिनका मात्रे भेटै छै कि जी। या जीतै वाला या हारऽ वाला दुनूके पैसा भेटै छै कि केना होइ छै एहिमे? जीतू वाला के दै है, हारू वाला के दै है। दै छै। जेहन रहल अभी सोते हिसाब से देल गेल। तऽ तेहन अहाँके मौका कतौ भेटल नहि भेटल या कहीं एहिसँ पैसा अहाँ कमेलियै कि नहि या पैसा अहाँके आर्जन भेलै कि नहि एखन तक सेम पे? अभी तक नहि। जब अहाँ एकटा एम बना लेने छी एहि खेलमे लगबै हाँ। तऽ खेलमे लगलासँ तऽ मात्र नहि हेतै, ओ तऽ एकटा अर्थके रास्ता सेहो होबऽ पड़लै, पैसा तऽ चाही आखिर। कैलाकि अहाँके बॉडी मेंटेन करऽ पड़ैत होयत, खायमे बहुत चीज सोचऽ पड़ैत होत की खेबै नहि खेबै, ओहिमे ध्यान दिअ पड़ैत होतै, नहि डाइट मेंटेन करऽ पड़ैत होतै, तऽ ओहिके लेल की सब कऽ रहल छी, ओहिमे केना छै? ओहिके लागी तऽ अभी तक तऽ अपने घरे सब सब चीज कैली है। अब देखियौ खेलकूद के पैसा जेना गाँव सब भी है, गाँव विकास में भी, गाँव पालिका में भी, तऽ ओहो सब सहयोग करतै तभी हो सके, एगो सहयोग हो, एगो हेल्प हो से। तऽ अहाँके ओहन कोनो किसिम सहयोग एखन तक नहि भेटल? नहि। कतहुसँ नहि भेटल? कतहुसँ नहि। तऽ सहयोग नहि भेटल तऽ आब की चाहै छी अहाँ? मतलब जब अहाँ बुझि रहल छी कि हमरा एहिमे अर्थे नहि है, आर्थिक आर्जने नहि है कुछो, तब किया लागल छी एहिमे? एगो होइ ने पब्लिक के प्यार अभी नहि तऽ बहुत खुशी एगो खिलाड़ी के लगैत रहे सबसे बड़ी बात। ओ भेलै एकटा चीज। जी। ओ एकटा एकटा चीज, लेकिन आदमीके पैसो तऽ चाही ने। अगर अहाँ पैसा ई तऽ खेलमे चाही। लागल छी तऽ पैसो चाही। अहाँ कहलियै एखन तक ओहन आर्जन करऽ नहि सकली पैसा एहिपर। अभी तक तऽ नहि केलक। काठमाण्डूमे होइत रहै छै तऽ केना होइ छै? अहाँ सब बुझने होबै, काठमाण्डू होइ छै प्रतियोगिता सब। ओकरो सबके जेना क्लब भेलै, संस्था भेलै, ओहि अनुसार से देल जाइ है सबके। पैसा दै छै? जी, दै। तऽ हुनका सबसँ अहाँके केना है रिलेशन? मतलब काठमाण्डू जाकऽ सेहो एहि प्रतियोगिता सबमे सहभागी जना सकै छी तऽ? जी, जना सकै छी। हँ, तऽ अभी ओहिके लेल इंडिया में छलै, आब अभी यू डब्ल्यू ई सब रहबे, यही सब रहबे क्लब सब। तऽ ओहिमे सेहो सहभागिता हाँ। जन्मके बात भऽ रहल छै? जी। तऽ ओ एकटा रास्ता खुलऽके सम्भावना हाँ, छै एगो से अपने कहि खुलल। रहल छी, मतलब आर्थिक समस्या नहि रहतै? नहि रहतै। नहि रहतै किछु, ई अखन स्ट्रगल पीरियड भेलै अहाँके। हाँ। तेना बुझल जाय नहि? एगो ओ भेली नहि, एहिमे चलि जेबै तऽ ओहूसँ सहयोग भेटै, हेल्प भेटै, बहुत चीज भेट सके, आगे देश विदेश खेलऽ जायके लागि सपोर्ट होतै। अन्त अन्तमे चिड़ल छी। आब रहलै कि बॉडी जे अहाँ बनाबै छी या जेहन कि सब सब लड़ऽ जाइ छी ओहिसँ जी। रिक्स लऽ कऽ तऽ जेबे करै छी। जी जी। तऽ आब बॉडी मेंटेन करऽ, जेना कहलियै अर्थके समस्या छिते छै, ओहन किसिमके सहयोग मिलऽके चाही से अपने कहि रहल छी। तब अहाँके डाइट की छै, मतलब कथी खाइ छी अहाँ? डाइटमे देखियौ, सुबह हमर अथी डाइट है के 6 गो अंडा हम खाइ छियै बॉयल। डेली? सुबह। 2 गो सेब खाइ छियै, अनार खाइ छियै, 1 लीटर दूध पियै छियै सुबहके। तकर बादमे दोपहरके भऽ गेल, दोपहरके चाहे मछली भेल चाहे चिकन भेल, कुछ भी जे बनेलक दोपहरके खा लेल। मतलब शामके टाइममे अहाँके थोड़ा ने थोड़ा चिकन चाहबे करी। अच्छा, ई तऽ भेलै डाइट, ओहि अनुसार मेंटेन करै छी अहाँ? जी। ओ करऽ पड़ल? जेहन फैमिलीके छै ओहि अनुसार से फिर कऽ रहल छी। ओहिमे एहिमे आर्थिक सहयोग अहाँके चाही से अपने कऽ रहल छी। आ ई तऽ भेलै डाइट मेंटेन करऽ वाला बात। जेना प्रतियोगितामे बेर डाइट मेंटेन कंटिन्यू करैत रहऽ पड़ै है या केना छै? कंटिन्यू करऽ पड़ै मेंटेन, आ तकर बाद एक्सरसाइज ई सब करैत रहऽ पड़लै? कंटिन्यू करऽ पड़ै है। रनिंग तऽ अहाँके डेली करऽ पड़त। रनिंग अहाँ करबै तभी अहाँके बॉडी फिट रहत। आब कतऽ कोन प्रतियोगितामे सहभागिता जनाबऽ जा रहल छी आब फेर ओहन? कैलाकि प्रतियोगिता फेर एहिमे तऽ नियमित सहभागिता सेहो जनाबऽ पड़ैत होतै नहि? आब अथी यू डब्ल्यू ई से रहबै आब। नेपालमे जे नेपाले से रहबै। काठमाण्डूमे जे नेपाले से। भऽ रहल छै ताहिमे सहभागिता जनेबै, बातचीत भऽ गेल छै अहाँके? जी, भऽ गेल छै। अच्छा जी, की कहऽ चाहबै युवा पीढ़ीके जे समय लू एहि खेलमे आब आगत लागऽ चाहै छै, हुनका सबके की कहऽ चाहबै कि लागल जाय नहि लागल जाय? नहीं, जब जी। ओहन है हमरा सेन आदमी छी तऽ आयल जाओ, जी हम सपोर्ट करब। जहाँ तक हमर जते सपोर्ट हो तते हम कर, हमरा तऽ कोइ करऽ वाला नहि छलै, मगर अहाँके सपोर्ट करऽ वाला हम रहब। जी भे कहै छी हरेक युवा जेकरा दिल में है रेसलर बनऽ के से आओ, हम अहाँके जते होती तते अहाँके हम सपोर्ट करब। आ सरकार के कहऽ चाहबै, मधेश सरकार के की कहऽ चाहबै, खेल क्षेत्रमे कते ध्यान दऽ रहल छै, की की करऽ के चाही जैसे कि युवा सब खेल क्षेत्रमे आबै, एहि खेलमे नहि आओर छै बहुत सारा खेल सब छै ने। देखियौ प्रदेश सरकार के तऽ इहे कहबै, हमरा सन और युवा है ओकरा सबके सपोर्ट करियौ, सपोर्ट करबै अहाँ खिलाड़ी के तभी अहाँके खिलाड़ी नाम रोशन करती देश। प्लेटफॉर्म दिअ पड़लै वहन। ओ खिलाड़ी के तो प्लेटफॉर्म दिअ पड़लै, प्लेटफॉर्म देती तभी तो जाके खिलाड़ी बनऽ के लागी आदमी के दिलचस्पी रहते से हम खिलाड़ी बनै छी तऽ हमरा सहयोग हेल्प भेट रहल हवे। जी जी बहुत बहुत धन्यवाद। जी दर्शक वृंद, ओ छलथि जीत नारायण पासवान, रेसलर छै मधेशके, मधेशके संभवतः एकलौता रेसलर छै। किछु दिन पहिले जनकपुर धाममे एकटा प्रतियोगिता भेल रहै, ताहिमे भारत आ नेपालके खिलाड़ी सब सहभागी भेल छलै। ताहिमे किछु 5-6 गोटे नेपाली छलै, ताहिमे एक गोटे मात्र मधेसी सहभागिता जनौने छलै आ ओ जीतल सेहो रहै भारतके एकटा खिलाड़ीके परास्त कऽ कऽ। आइ हुनकासँ बात करै छलियै कि एहि प्रतियोगितामे हुनकर आगमन केना के भेलै आ आब की योजना सब की छै, आ एहि प्रतियोगिता एहि खेलमे एहि खेलमे आगमन केना भेलै आ आब योजना सब की छै, एहि खेल मे केना के आगाँ बढ़ऽके हुनकर योजना छै, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।